नहि समझै छै केकर बेटी मौसी गाँवमे रहै छै एते दिना आँय सबटा घरके काम काज छोड़ि कऽ आ से हमरा जे हमर बहिन एक सवेर फोन केलकै गेल लालबुनिया तू बेटी नहि समझै छौ बेटी लऽ जेबही तऽ हमरा साउस सब बात कहैया तू झूठ घरो वाला कहै बात छी, कहैया मौसी एना नहि कहै छै मौसी कहै छै दाइ गे तू हमेशा हमरा लग रह हमरा बेटी नहि तोरा मुँह पर की कहतौ की कहतौ भगा देतौ आँय? आइ ओकरा बेटा पुतहु छै सब हरदम कहैत रहै छै अपन ननैद रहै तऽ चलते रहै ई मौसी के बेटी छियै ताहि दुआरे तू चल बहुत किछु हेतौ तऽ दू दिन चारि दिन ला नानी गाँव चलि जइहे तऽ तू लेकिन कथी मौसी ला लग अयली एहिठिना तू नहि एती तब हम अपन आराम से एहिठिना रहत तोड़ बाबा मुँह में तू लाठी अयली दऽ जहिया से तहिया से हमरा अथी करैत रहै छी चुपचाप चल गे माय। एक बेर आब सुन आबे के नाम नहीं लिये जे खबी पीबी से खिएबो पीबो जे कपड़ा कहै छी नहि, तू तू कहै छी जे हमे सूट नहीं पहनब हमरा जे छै से ई जींस चाही तऽ जींस लऽ के दै छौ तोरा एतेगो बेटी देखी सूट फ्राक पहनै नहि छै सब कुछ मौसी साड़ी दै छै पहनै तू छै कुछो नहि दै छी हम कुछो नहि देलियै हम कुछो नहि देलियै आँय? कहै छै नाव जे छै से आइ तक मौसी काम हो जाए के मारना तऽ तू हमरा मारैत रहै छी काम हो जाए के नाव जे छै से दाइ के तोड़ देबौ। चल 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 जल्दी गे बाप माय। रे बाप एहन कलंखनी एहन कुलक्षणी सुनी बेटी ना, केकरो नहि हेतै सुनी ना हम चल जेबै नानी गाम मौसी लग से जो ने तू चल जो ने अच्छा कहै छै कि हमरा तू सिखबऽ लगले हम चराबी दुनिया के हमरा चराबे घर के बिल्ली बाप रे मुँह तोड़ देबो घर के आब चल रोटी बनेनाइ खाना बनेनाइ केना भात हमरा रोटी बनै सब छै नहि सब तऽ चीज। कुछो बनबै लए तोरा जे बियाह हेतौ तऽ पूछतौ ने जे की बनबै छियै कनिया नहि बनबै छै हम नहि नहि बनबै बियाह हेतौ। करबो बुझली नहि बियाह करबै नहि बियाह नहि करिहे तू अखन जहिया हेतै ग तहिया करी लेकिन अखन जे बेटी के छियै जे घर के काम काज से करबही ने हम नहि करबै हम कहियो हम सब दिन एहि अंगना ओहि अंगना आब आब जे छै से नन्हा सब बच्चा नहि रहली दूध पिया नहि ने छी तू एना सुनी ना ओ सब ओहिना कहै छै टोला पड़ोस के लोग सब कोइ कुछो नहि कहै छै हमरा बहुते मानै छै बुझली तू चलि जो ओतऽसँ बुझली हमरा एतऽ रहै लए दे कहै छै कि आँय जे अथी अखन जे खीर पूरी हर चीज बाप रे बाप रे बचिया गई, हम नहीं जेबो बुढ़िया ऐना तू छिछुआ कर रही छिया हम नहीं जेबो जल्दी आने तो फोड़ देबो। हम नहीं जेबो तो नहीं जेबो हम तू मौसी मौसी लगन लगन कथी लगन आँय? मौसी कोन लगन जे छै मलपुआ भेटै छै हम मालपुआ छै ना कोन नूने रसगुल्ला भात भेटै छौ मिले तोरा? छै नूने भात खा के रहबै लेकिन तोरा ले नहीं जेबो तोरा तो का कसैया मैं नहीं देखलियै तू एकर बुझै छी मान मर्यादा बुझै छी जे केना कथी चलै मान छै मर्यादा तू आबि कऽ तऽ घिनबै छी एना जे हमरा खेंगाना घुरै छी गाछी गाछी रोडे रोडे लोग देखतै तऽ की कहतै आइ हम ततारि देबो ततारि देबो सपना सपना तू हमर बात मान हमर मौसी गाम में इज्जत बनल छै तू आबि कऽ कचरा करै छी तोरा जकाँ माय नटिनिया खानदान के नहि देखलियौ तू हमर माय नहि छी हमर बाबू आइ हम तोड़ के रखि दै छी कन्ना भागिए अगर झटा लागि गेलौ चोट लागि गेलौ मारबो तऽ हम झटा के देखी त तोड़ देबै टांग आइ कुलक्षणी कुलक्षणी रुकि जाउ यार आ जते तू हमरा आई आइ हमर नहि पकड़ै लए देबै ना छिचुआ के तू चलि जेबी दादी गाम चलि जेबी बेटी भऽ के जनम हम लेती बेटी बेटी भऽ के हम आइ बेटी। कुलक्षणी कथी जान चल के तोरा सोहरी घर में नून चटा के मार देती अच्छा हमरा नून चटा के मार देखी त हौ दैबा हौ दैबा हौ आई जोर जोर जंगल कते हमरा डरबैया यार जंगल जंगल आइ हमरा तोड़ कर पूरा खा खा आइ चल जाय आइ तू कतऽ चलै छी अरे कतऽ देखी ना तू हम की करै छी देखी ना तोरा ई पकड़ै लए परिक्रमा नहि देबौ। करै आ नहि तू हमरा अथी कर एन्ने से घेरै छी तू जइबही कतऽ हाँ, या ना या ना तू छिछबे कहिना चल दिया दादी गम हम आबै मौसिए करना तऽ एकदम सार भैंसा नहाय दागि देबो सब कहै छियौ हमरा तऽ रहल दे मौसिए गाम में रहबै तू चल जो तू रहि जेबही। बिना फालतू के हमरा नहि जेबही अथी हमरा खून जे छै से तरवा के लहर मगज पर चढ़ल जाइ छौ देखै छियौ नहि हम जे छै मर्द मर्द हड्डी पर कबड्डी खेललियो तऽ पकड़ै लए नहि देबो हड्डी पर कबड्डी अपने तोहर टांग हाथ फेंक देतो तऽ भाग जेतौ ए नहि तोरा मारबै नहि हम सुनै बछिया के पलहा के केनाहु के पकड़ै छी तब एकरा पता चलतै तोहर राजनीति हम सब जानै छियौ तूहे हमर नहि माय कुछो छी। कहबो चल हम तोरा तोहर मौसिया बेटी गाँव के दऽ आबै छौ चल तऽ छी। चल नहि हम अपने चल जेबै तू चल जो गै माय गै गै धचिया बुढ़िया तोरा तऽ गै माय आइ तोरा तऽ माय हम नहि देखलियौ तोरा मौसी लग के दऽ आबै छौ नहि। मौसी लग हमर नहि छै जरूर। हमर तोरा नहि, तोहर बात हमरा- बाप रे बाप तोहर बात हम नहि मानब धचिया के बात नहि समझ पकड़ ले पकड़ देखी पकड़। आ चल तू आ रे बाप सबटा गाछ के उजाड़ि कऽ काटि खोट कऽ राखि देलकै एहि पतरखरनी सबके तऽ हम तंग भऽ गेल छी देखियौ देखियौ मामी ये मामी मामी ये मामी भतीजा हटो भौजी हटो हटो भौजी पगला गेलियै हन अहाँ हैं पगला ने गेलियै भौजी ई पहिले कहू जे केकर बेटी जे छै से हमरा मौसी बचा गाँव लियौ में हमरा लऽ कऽ जाय लए चाहै छै माय हमर शान्त रहू ने एना करबै तऽ एना केने से हेतै देखियौ तऽ कते हकमै छै बाप रे बाप मरि जेतै तऽ कथी करबै नहि रहऽ चाहै रहै छै आ केनी गो रहै तऽ हमर बहिन लगन रहै। आब अहाँ कहियो भौजी, ई जे सब दिन एतऽ रहतै तऽ केना रहतै? आइ कुछ दिन में शादी विवाह करबै तऽ हमरा रह जेतै माँ दाबा हमरा मौसी एक हमर सए बात मायने कहैत छियै रहै छै। मौसी सब अच्छा, तोरा से सुनू बेसी ना। मानै अरे तऽ बात देखियौ देखियौ मारै देखियौ छै। एक सए एकर बाप हमरा बात कहै छै जे मौगिया नहि छौरी के अगर एतऽ रखली तऽ तोरा एबो तऽ चमड़ा ओदारि हाँ, देबो। झूठो वो सब सुनू हमर पप्पा शान्त एना होउ, नहि खाइ बुझलियै? छै। शान्त मन से हरेक चीज होइ छै। एना जे करबै तऽ अपनो मरब आ ओहो मरतै, दुनू मरि जेतै तऽ कथी करबै? बड़ी आइ देर मरि से जेबै खेंगारै तऽ छै मारि मामी कऽ ये करब। बहुत देर से खेंगार खेंगार के हमरा दर के हालत देखियौ खराब मारबो करलकै बहुते मारि। एकरा समझाबू ना जे हमरा मौसी ओकरा एना नहि समझाबै लगेलक। छी, अहूँके समझा बुझलियै ने। एगो चीज कहू, अहाँ बड़का भऽ गेलियै, एते टाके भऽ गेलियै ने, शादी विवाह करे वाला भेलियै। तऽ हमर मौसी बुझलियै सब ने? जिम्मेदारी थोक लेने दऽ छै। दियौ ने, सब जिम्मेदारी लेने छै। माय छियै ने अहाँ, शान्त रहू बुझलियै? आइ माय हमर छियै खून ने गरम भेल। तऽ माय छियै तऽ माय के जे फर्ज छै से माय करतै ने। नहि, माय नहि, अपना यहाँ शादी विवाह करतै ने, माय अपना यहाँ लऽ जेतै ने। मौसी के जे मदद नहि, करे के हेतै से ओते जे कहै छी से बात मानू। आ अहूँ के सुनू, एक बैग जतऽ ओतेक ओ मिलल छै आ एक बैग जे अहाँ ओतेक तोड़बै तऽ तुरते नहि टूटतै। नहि ये भौजी। बुझलियै ने? भौजी, धीरे चारि धीरे दिन। सुनू हमर बात, हम धीरे चलि धीरे जेबै कोनो ने, चीज के तऽ हमर तोड़बै मौसी नहि तखन खैतै। टूटतै बुझलियै? तऽ कहियो दुए दिन पर चारे दिन पर एकरा लऽ जाउ यहाँसँ बुझलियै? आ लऽ जाकऽ आ एकर बाद धीरे धीरे पड़काउ अपना यहाँ, भागियौ नहि बुझलियै? आइ लऽ कऽ जाइ छी आ राति भर केनाहु कऽ एकरा रखै छी आ जखनी केन दूरा पर गाय माल के देखे लए गेलहुँ तखनी जे छै से फुर भऽ जाइ छै। हाँ, तऽ एना आब भागो कहू जे केना तू अपन बर्दाश्त चलि जो घर। कि सुन ने तऽ बुझलियै? गाय एगो चीज सुनू तऽ अहाँ अपन गाँव चिन्हबै कि ने जे हम अपन ना गाँव हम छी? ना हमर गाम नहि आँय? छी, हमर इएह गाम केना छी। नहि गाँव हमर छै? मौसी गाम आँय? अपन गाँव नहि छी। सुनू ने तऽ मारि मारि देबै तऽ सब बुझि जेतै कि बात तऽ समझेबै। महाराज, हमरा सब लोग बात कहैया, कोई ने देखऽ चाहैया हमरा। सब कहै छै लालमुनिया बेटी ने सम्हरैया तऽ बेटी जनमेलियै किया? ए न सुनू न के कनी माय के ई बात तऽ समझाउ, ठीके कहै है। माय के की समझैया? ने अहाँ बुझै छी ने माय बुझैया, तऽ हम ककरा बुझाउ? हम तऽ पागल बनि जायब बीचमे। देखियौ अहाँके बेटी बुझलियै जकाँ ने? हम छी। अगर अहाँके बेटी रहतै मौसी के कहलहुँ कि नहि रहै लए देबै। भौजी कनी समझाइयो एकरा, एकरा समझाइयो जे हमरा साथे चल जेतै और कुछो बात सुनू समझाइयो। बेटी रहतै मौसी गाम में, लेकिन अगर माय कहै छथि जे चलू, अहाँ कते दिन रहबै मौसी हम गाम में? हम हमेशा एहिठिना से रहबै। पहिले एना थोड़ी हेतै। सुनिए, से पहिले हमेशा कहू ने, रहबै। हमेशा हमेशा रहबै। अरे मौसी सँ- सुनू ने, आज तऽ हम बढ़िया से तोरा हम जे मौसी छै सँ से लगाव भऽ गेल छै ताहि दुआरे अथी अहाँके अपने मामी गलती यै। यऽ। बच्चा जे हमर दिन रहै, बहिन की कहतै? सुनू हमर ने। बहिन जाने छियै, एक से हमरा फोन पर गारि देलक हम जे लालमुनिया हमरा बेटा पुतौह यऽ हमर मौसी आ से आज जाके जे छै से तक बेटी के- मारलकै। ई हमेशा हमरा ओतऽ मारे पीटे छै, तऽ मारै ठीक से पीटै खाय छियै पियै लए नहि दै छै। आइये तें से हम ओतऽ अखन जे नहि रहै पलंगा छियै। पर झुला के रखै नेमो नेमो करबै पालिश चढ़ेबै हाँ। तू बेटी ससुरारि बसतै हमर माय ओहि दुआरे नहि छै, करची के ससुरारि। काँच से लिबायल जाइ छै, पाकि गेलै तऽ सुनू लिपतै। पहिले पाकि गेलै नहि लिबलै तऽ ताहि दुआरे ने बदमाशी कर। सुनू पहिले अहाँ मारियौ नहि, एगो बात सुनू पहिले आ सुनू अहूँके हमर कहै छी, मौसी हमर ना। बात सुनू ने। मौसी अहाँके किछु प्यार दुलार दैया बुझलियै ने? एम्हर सुनू पहिले, एम्हर आउ। मौसी बड़ प्यार दुलार दैया तऽ मौसी मौसीए छै, माय माय छै बुझलियै ने? नहि, जे कहि सुनू पहिले, मौसी हमर मारतै, माय पीटतै, हमर मौसी जकाँ ई हमर नहि सुनब। माय नहि छै। ई नहि सुनै वाला यऽ। आइ बियाह हेतै कुछ हेतै मार मार पीट नहि करू हमरा सामने में। तऽ अहाँ जे छै से एकरा बात ससुरारि से भगतै तऽ अहाँ अथी जे करबै। ससुराल से नहि भागतै, जे कहि रहल छी बात सुनू पहिले। मौसी गाम में नहि रहतै अहाँ। छोड़ू, आइ हम नहि सुनब। अरे अहाँ सब मरू कठू जारू, हम हम जाइ छी बुझलियै ने? मौसी के धोछिया से सब चढ़ा बढ़ा चढ़ा बढ़ा के रखै छै। आइ जे छै से हड्डी पर तोरा कबड्डी खेलबो। एक रति डर भर नहि होइ छै, डर भर नहि तोरा तोर की होइ छौ? जबो तोरे संगे जबो। हमर चप्पल, हमर चप्पल। चप्पल लै छै चप्पल। चल एतऽ माय के उ जे भौजी छलै तू हमर ओहो केना जे छै से छोड़िए के तू पार्टी कसाई छी, तू रारी छी, तू धचकट्टी छी। तोरा आगे? जकाँ हमर मौसी छै, तू तोरा से नीक हमर मौसी छै, तू नहि छी। हमरा जे तू रारी कहै छी, बाप के तोहर मरि जेतौ तऽ सब मर जा, केकरा लगै? सब मर जा, हम नहि जानै छी कुछो, छोड़। बचिया हमर बहिन बर्बाद कऽ देलकै, बर्बाद कऽ देलकै। रंग बिरंग के कहियो एहन गारि नहि सुनने रहियै से छोड़ी के मुँह सुनने छी। केना ससुरारि रे तू बाप तू? तू हमर मौसी के बहिन छी, लेकिन मौसी जकाँ तू नहि छी। जते हमरा मौसी मारे लाठी ढोस देबो, ढोस देबो अखनी। मिली झट्टा पकड़ के तोरा बट्टा निकल देबो। चुपचाप चल। एक बेर अगर आबे के पहिले तऽ ई रहै जे कोनो बिहाव द्रामर कोनो पाबनि तिहार में आबऽ दियौ, आब तऽ कहियो नहि तऽ टपऽ दियौ। छोड़, छोड़। चुपचाप चल। एक बेर जे छै से ना कान पकड़, आब अयबो करबी, अयबो करबी नहि तऽ एतऽ एखन कोइ नहि छौ, सीधा मारि कऽ एहिठमा जे छै से तोरा फेंक देबो, हम चलि जेबै। तोरा जो का कसाई माय तऽ एहनो कर सकै छै। बाबा ऐसा ऐसा नहीं लेबी, नहीं लेबी। नहि। चल चुपचाप भाग, अब छोटिया जल्दी चल, चल एही देखो जाइ छै, जल्दी चल।